हँ, आ हमरा नहि पता कतऽ गेल नहि गेल से हम नहि टोके तोके छी। अरे हमरा नहि, ओकरा टोकेमे हमरा नहि नीक लागैए, ठीक छै ने? ओ हमरा सङ्गे आबि कऽ ढूसि लड़ैए, हरदम लड़ाइ करैत रहैए, हम ओकरा जाइए आगू पाछू करै लेल? हँ, काल्हि खुना यौ, काल्हि एतेक लड़ाइ केलक हँ, हमरा किछु कहैके नहि। हँ, मास्टरबाके घरवाली बैसल छलै तकरा सामनेमे मुर्गा खातिर ओ सब दोस्त महिम मुर्गा बनबै जैते कतहु जंगल झाड़मे, ताहि दुआरे। हँ, वएह नहि छलै रुपैआ, 100 रुपैआ छलै तऽ घरमे एक रत्ती तेल नहि छलै। हँ, ठीक छै, राखू। रहतै तखन हम दऽ दैतियै, नहि रहतै तऽ हम कतऽसँ चोरि कऽ कऽ दियै गोलूके? कथी ला हमर शिकायत करै छी गाँवमे? आँय, घरके झगड़ा कला करै छी? हे, एगो बात कहि देलहुँ हम, अहाँके लड़ाइ करैके युवा मोन यऽ ने? हमरा नहि लड़ाइ खुलि कऽ करैके। कहू, आ ई ढूसि हमरा संगे नहि लड़ाइ हमरा करू, नहि लड़ाइ। ठीक छै अहाँ ने? हमर शिकायत किया करै छी? ककरा ककरा हम शिकायत करै छियै? घरवला छियै तऽ घरवलाके समाज नहि कहबै? आ किया लोक हम टोलक लोक नहि देखलक काल्हि हँ, खुना तऽ जे बैसल देखलकै तऽ छलै पहिले से? केला प्रचार हँ? करै छै घरके झगड़ा? प्रचार हम करै करै छियै? हे, कहि देलहुँ, लोल के सीधा सी देब हम। मुर्गा सब सुइया खाली धागा मुर्गा से। लेल कहि देली तऽ घरमे तांडव कऽ देली ने? मुर्गा हिनका खुआबियौ, कमाइ नाम हिनका की भेल छनि? अहाँ नहि खाइ छियै? से तऽ हम जे खाइ छियै, अहाँ जे देखियै जंगलमे अहाँ जे मुर्गा बनबै लए, मुर्गी ए, बनबै जंगलमे लेल, हम से हम अहाँ लड़बै एक लए बार मुर्गा जैतू ना? तऽ कहियौ ने, दोस्त एतेक महीन यऽ, एतेक दोस्त यऽ, तकरा सब कहियो आनि कऽ बना पैसा वहाँ से रखलहुँ, अहाँ देती तब ने। परसू जे 500 रुपया देने रहौं से की केलियै? माने खर्चा भऽ गेल। खर्चा भऽ गेलै, खर्चा भऽ गेलै। हँ, कहलियै जाइ छी नंगरा घरवाली के, हमरा मांगैया पाइ, ओ तऽ हमरा कहलकै जे हम एको रुपया नहि पैंच मंगलियै। हँ, तऽ की केलियै? ओ झूठ बोले। ओ झूठ बाजै छै कि अहाँ झूठ बाजै छी? हँ। मतलब ओ जे 60 साल 70 साल के बुढ़िया छै से ओ झूठ हँ, तऽ बाजै अहाँ छै? शिकायत आ अहाँ जे 25 साल के छोड़ा छियै से अहाँ एतेक अच्छा, सच अहाँके बाजै? 200 फायदा हँ? मुर्गा ले। नहि यऽ हमरा संगमे, अरे नहि देब। दे देती नहि तऽ झगड़ा देब। होइतै। कहू तऽ नहि देब। हेलो, एगो बात अहाँ कहू जे अहाँके कनियो लाज लिहाज यऽ? ओतऽ भाय अहाँके केना केना कऽ कमाइ यऽ? हँ, अहाँ एतऽ गाँवमे छिहारा खेलै कथी छियै? के लाज? कोनो चोरी कर सच जाइ कहै छै छी। केकरो, आँय? हँ, दोसराके कमाइ पर मलफाइ उड़ाबै छियै यौ। जहिया अपने कमेबै ने, अपने जोड़बै, तहिया पता चलत हँ। जे घर केना चलायल हँ, जाइ तऽ छै। कमेबे करबै, एना नहि कि हम बैठले रहब। एक न एक दिन कमेबे करबै। कमेबै तऽ हमरे दऽ देबै, एक ने एक दिन सबटा हमरे दऽ केकरा देबै। देबै, आँय? सएह केकरा कहि देबै? रहल छी। कहै हँ, नहि तऽ छी। एना जे लड़बै ने तऽ देबो नहि करब। आइ अपन कमाइ अपनामे राखू, ठीक छै ने? हमर मुर्गा अपने घरवला कमाइए, धनि हमर घरवला जे अहूँके पेट चलबैए। तऽ हम नहि तऽ कहै माय छी बाप जन्मे देलक आ छोड़ि कऽ चलि तऽ हम कहै छी कि भैया नहि दै है, आँय? देबे करे। मने अहाँ झगड़ा करै छी, मुर्गा लेल कनि कहि देली तऽ घरमे टान लग गेल। रहत हमरा पास तखन हम देब, हमरा पास अपने नहि यऽ। अहाँके अपने केना घर जरूरी केना भेलै? केना पैसा चलबै छी तुरंत से हम बुझै मने छी। हमरा बेरमे पैसा नहि निकले। नहि, कमा कऽ आनि कऽ देने छियै ने, ताहि दुआरे अहाँ बेरमे हँ नहि तऽ निकलै ठीक है, छै। झगड़ा नहि करब अब। अपने हम हँ, व्यवस्था तऽ जाउ करब। व्यवस्था करू। बहुत अपन भऽ गेल। खेनाइयो पिनाइके व्यवस्था हँ, करू। तऽ हमर शिकायत नहि करब। हँ, तऽ अपन खेनाइयो पिनाइके व्यवस्था करू, हम नहि बनायब हँ, तऽ सुनायब। कऽ लेबै खाना। हँ, जाउ। होटलमे खा लेबै, कथी हँ, नहि बनबै जाउ। आब से धमकी दै छियै? जाउ होटलमे खाइया, जतऽ हँ, खाइ। तऽ ठीक है। हम ककरो बापक नौकर थोड़े ने छी बना।